जय मिथिला। हम नंदलाल झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन पेज अपन यूट्यूब चैनल पर। केहन छी अहाँ सब गोटा अपन राय कमेंटमे जरूर बतायब। मिथिलावासी अहाँ सब गोटाके बता दी जे अहाँ सब गोटाके जे छै से फ्रेंडमे बहुत गोटा एहन हेता जिनकर फोन अहाँ उठाबऽ नहि चाहै छी, मतलब कि रिसीव करऽ नहि चाहै छी, तऽ हुनका जे छै से अहाँ अलग अलग टाइपसँ जे छै से रिंगटोन सेट कऽ सकै छी, जाहिसँ कि अहाँके फोन कतहु दूरोमे राखल रहत तऽ अहाँके पता लागि जायत जे अहाँके जे छै से ओ फल्लाँ दोस्तके फोन अइ। रिंगटोन अहाँ एके गो नहि, मतलब जतेक फ्रेंड अइ सबके अलग अलग टाइपके रिंगटोन सेट कऽ सकै छी अपना फोनमे। ई केना करऽके अइ, चलू हम अहाँके अपना मोबाइलमे सेटिंग कऽ कऽ बतबै छी। हरेक फोनमे उपलब्ध छै, अहाँके बस पता नहि अइ, आओर एहि लऽ कऽ जे छै से अहाँ सब गोटाके दिमागमे नहि घुसैए। आइ हम इएह अहाँके सिखबऽके प्रयास करै छी। तऽ अहाँके अहाँ सब गोटासँ इएह रिक्वेस्ट अइ जे अहाँ सब की करब तऽ हमर वीडियोके यदि पसन्द आबै तऽ वीडियोके लाइक जरूरसँ कऽ देबै। यदि चैनलपर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूरसँ कऽ लेब। फेसबुक पेजसँ यदि देख रहल छी अहाँ वीडियोके तऽ वीडियोके लाइक ओतौ फॉलो जरूरसँ कऽ लेब। चलू वीडियोमे देखबै छी। तऽ दोस्त देखियौ, अहाँ सब गोटाके हम देखबै छी अपना मोबाइलके माध्यमसँ जे अहाँ अलग अलग प्रकारके रिंगटोन अलग अलग कॉन्टैक्टमे केना सेव कऽ पेबै। आ ई बहुत आसान छै, हालाँकि बहुत गोटाके नहि पता छै। जेना अहाँके कोनो दोस्त अइ ने, तऽ ओकरा जे छै से ओकर फोन आयत तऽ अलग रङ्गके रिंगटोन बाजत। तऽ ओकरा सेट करऽ लेल सबसँ पहिने अहाँके जे छै से अपना कॉन्टैक्टमे जाइके अइ जाहिमे अहाँके दोस्तके नम्बर सेव अइ। तऽ मानि लिअ जे छै से हम अपन जे छै नम्बर, हम अपन एकटा नम्बर लऽ रहल छी, अहाँ सब अपन नम्बर देख लेबै जे अहाँके कॉन्टैक्टमे सेव हैत। तऽ हम एकटा नम्बर लऽ रहल छी, एकरा हम जे छै से खोलि रहल छी। देखियौ, ई नम्बर हम खोललहुँ, ई नम्बरके हम ब्लर कऽ देब एहि दुआरे कि देखियौ, तऽ ई हम कऽ लेलहुँ, ई नम्बर हम सेलेक्ट कऽ लेलहुँ, अहाँ सब गोटाके देखा देलहुँ। एहि नम्बरमे हमरा जे यदि रिंगटोन पर्सनलमे सेट करऽके छै, देखियौ की करऽके, किछु नहि करऽके, सिम्पल अथीपर जे छै जे कॉन्टैक्ट हैत ओहिपर क्लिक कऽ देबै एना कऽ। तऽ क्लिक करबै तऽ किछु ई प्रकारके इंटरफेस खुजत। ओहिके बाद नीचाँ आबैके, अहाँके नीचाँ एबै तऽ अहाँके एकटा ऑप्शन देखायत कॉन्टैक्ट सेटिंग। कॉन्टैक्ट सेटिंगमे जे देखबै तऽ फर्स्ट नम्बरमे आयत कॉन्टैक्ट रिंगटोन। तऽ एहिपर अहाँ क्लिक करबै आ एहिपर क्लिक केलाके बाद जे छै से अहाँ जे छै से एहिमेसँ जे रिंगटोन अहाँके मर्जी हैत से रिंगटोन अहाँ सेट कऽ सकै छी। जेनाकि देखियौ, एकटा ई भेलै, एकटा ई भेलै, एकटा ई भेलै। एहि तरहसँ कोनो भी रिंगटोन, पर्सनल रिंगटोन या कोइ गाना अहाँ सेट कऽ सकै छियै। आ एतऽसँ ओके यदि प्रेस कऽ देबै तऽ ओ रिंगटोन देखियौ एतऽ सेट भऽ गेलै। एकदम इजी तरीकासँ जे छै से अहाँ सेट कऽ सकै छी। एहिमे जे देखियौ, एहिमे ई रिंगटोन भेलै आ दोसर रिंगटोन जे छै से हम एहिमे यदि सेट करऽ चाहबै दोसरवलामे, जेना मानि लिअ ई कॉन्टैक्ट छै हमर, मानि लियौ ईटा, तऽ एहिपर जे छै से हम यदि चाहबै दोसर रिंगटोन लगबैके तऽ देखियौ एहिपर दोसर लागि जेतै। जेना मानि लिअ एहिमे रियलमी ट्यून लगा देलहुँ आ एकरा ओके कऽ देबै तऽ एहिमे रियलमी ट्यून लागि जेतै। देखियौ शो करतै एखने, जस्ट एक मिनट। देखियौ रियलमी ट्यून छै, ओके कऽ देबै तऽ एतऽ आबि जेतै रिंगटोन 0001। इएह एकर कोड छै। एहि तरहसँ ई अपन सेव कऽ लेलकै। तकर बाद जे छै से ई देखियौ रियलमी ट्यून पर छै आ ओकरा देखबै छी हम जे पहिने सेव केने रहौँ ओही पर हेतै जाहिपर हम सेट केने रहियै। ई भऽ गेलै नम्बर। एहिपर देखियौ, देखियौ एहिमे 001 छै। एहिमे देखियौ, एहिमे काल्म छै, ओहिमे रियलमी ट्यून ई ऊपरवला जे छलै से हम ओहिमे सेट केने रहियै। तऽ एहिमे एहि तरीकासँ जे छै से अहाँ जतेक कॉन्टैक्ट होइ ओकर अलग अलग रिंगटोन अहाँ सेट कऽ पायब अपना फोनमे। तऽ I hope कि ई जानकारी अहाँ सब गोटाके पहिनेसँ पता नहि हैत हमरा हिसाबसँ। यदि पता छलै तऽ से अहाँ कमेंटमे जरूर बतायब, आ यदि नहि पता छलै तऽ अहाँके ई जानकारी केहन लागल सेहो कमेंटमे जरूर बतायब। बाँकी भेटै छी नयका वीडियोमे फेरसँ, तब तकके लिए दिअ हमरा इजाजत। बाँकी वीडियो पसन्द आयल हुए तऽ वीडियोके लाइक कऽ देबै आ चैनलके सब्सक्राइब जरूरसँ कऽ लेबै, ताकि अबैवला नया वीडियोके नोटिफिकेशन अहाँ सब गोटा लग पहुँचत। आ फेसबुक पेजसँ यदि देखै छी वीडियोके तऽ प्लीज फॉलो कऽ लेब, आ फ्रेंड रिक्वेस्ट नहि भेजू, फॉलो करू। चलू भेटै छी नवका वीडियोमे, तब तक लेल जय मिथिला जय मैथिली।